जयनगर। सीमावर्ती क्षेत्र जयनगर आ आसपासक इलाका मे कड़ाकेक जाड़ आ कनकनी सं लोक बेहाल छथि। आइ दिन भरि हाड़ कंपाबय वाला जाड़ सं जयनगरवासी आ दुकानदार सब त्रस्त देखल गेला। स्थिति ई अछि जे गांव होइ या शहर, हर जगह जाड़ अपन कहर बरपा रहल अछि। बाजारक हाल, जगह-जगह जलैत देखल गेल। अलाव जयनगर मुख्य बाजारक स्थिति सेहो कछु अलग नहि अछि। कड़ाकेक जाड़ सं बाँचय लेल दुकानदार आ बाजार आयल लोक जगह-जगह अलाव, आगि, जराकल हाथ सेकैत नजरि अयलाह। जाड़ आ कनकनी एतेक बेसी अछि जे बाजार मे आम दिनक तुलना मे भीड़ कम देखल गेल। लोक जाड़ सं बाँचय लेल गरम कपड़ा आ आगिक सहारा लय रहल छथि। ठिठुरन सं कांप रहल अछि आसपासक इलाका। जयनगरक आसपासक ग्रामीण क्षेत्र मे सेहो ठिठुरन बरकरार अछि। पछुआ हवाक कारणे कनकनी एतेक बढ़ि गेल अछि जे लोक घर सं बाहर निकलबा मे संकोच कल रहल छथि। की शहर आ की बाजार, सब जगह एक ही दृश्य अछि। लोक अलाव कल चारू कात बैसी कल जाड़ भगाबै क कोशिश कल रहल छथि। मौसम विभागक माने तल एखुनका लेल जाड़ संग राहत भेटबाक कोनो उम्मीद नहि देखि रहल अछि।